मतलब हमही सब 4 बजे भोरे फूल सब तोड़ै छियै, अगर नहि भेल तऽ कोनो गाछ से छुपाइए सबके तोड़ि लेलहुँ। गाइरो सब सुनै छियै। मगर एहिमे पूजा करै छियै तऽ सबटा मैनेज भऽ जाइ छै। तऽ मतलब छुट्टी भेट जाइए, ओ सब नहि पूछैत हेतै ऑफिस में जे ये कौन सा ऐसा पर्व है जिसका तो हम लोग सुने ही नहीं, कुछ तऽ किछु तऽ लिख कऽ दैत हेबै? हँ, अपन मैनेजर से बहुत सुनलियै जे ये कहलियै पोस्ट मैरेज रिचुअल्स से हमर मिथिलामे होइ छै, तऽ सुनैके तऽ बहुत मिलल। एहन कोन रिचुअल्स? दिसंबर मे मैरेज भेल और अखन तक रिचुअल्स चले रहल। एक्चुअली बहुत लोग मॉडर्निटी के ई एगो डेफिनेशन बुझै छथिन जे हम ई नहि कर, ई मधुश्रावणी कऽ कऽ की हेतै, ई सब मतलब ओनाहिए ई सब कोनो इलॉजिकल चीज छै जे 15 दिन तक फॉलो कऽ रहल छी। बट ई से नहि छै। ई आब एकर मतलब अहाँ ई नहि भेलै जे अहाँ बहुत मॉडर्न छी। अहाँ मॉडर्न रहितो कतेक फॉलो कऽ रहल छी अपन कल्चरके, ओ पैघ बात भेलै। ई पतिके लम्बी आयुके लेल कयल जाइ छै। एहिमे विषहाराके पूजा होइ छनि सुबहमे, आओर फेर चनाइके होइ छनि, फेर महादेवके होइ छनि, आओर कुसुमावतीके पूजा होइ छनि। आओर साँझके टाइमके हमसब फूल लोढ़ै लए जाइ छी, सब तैयार भऽ कऽ, 16 श्रृंगार कऽ कऽ। नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि। हम सुधानंदन झा एखन ठाढ़ छी श्यामा मैयाके अंगनामे। मिथिलाके एकटा लोक संस्कृतिके पाबनि जे नवविवाहिता जे अखंड सौभाग्यवतीके लेल पूजा करै छथिन, आओर लगभग विगत 14 से 15 दिनके ई पाबनि चलै छै। आओर एहि समर बेलामे एखन हमरा सबके बीचमे किछु पाबनि पूजनिहार सब छथिन, हिनका सबके बीच हम उपस्थित भेलहुँ हँ। अहाँ सबके बीच हिनका एहि पाबनिके विध व्यवहार की छै, कोना पूजा कयल जाइ छै, आओर की सारा प्रक्रिया छै, की महत्व छै, एहि पर चर्चाके जानबाक लेल। तऽ सबसँ पहिले अपन अहाँ नाम बतबियौ। अंजनी झा। कतऽसँ एलियै अहाँ? कठलवाड़ी। कठलवाड़ीसँ। अच्छा, ई पाबनि कतेक दिनके होइ छै? 15 दिनके पाबनि होइ छै। अच्छा, और एहिमे की सब मुख्य रूप से विधान की सब रहल? ई मिथिलांचल के बहुत पैघ पाबनि छै, जे न्यूली ब्याहता जे रहै छथिन तनिका लेल बहुत पैघ छै। ई पति के लम्बी आयु के लेल कयल जाइ छै। एहिमे विषहारा के पूजा होइ छनि सुबह मे, आओर फेर चनाइ के होइ छनि, फेर महादेव के होइ छनि, आओर कुसुमावतीके पूजा होइ छनि। आओर साँझके टाइमके हमसब फूल लोढ़ै लए जाइ छी, सब तैयार भऽ कऽ, 16 श्रृंगार कऽ कऽ। आओर हमरा सबके तरह तरहके मन्दिर सब गेलहुँ, ओतऽ घुमलहुँ, फिर भगवानके प्रणाम केलहुँ, फिर घर गेलहुँ। तऽ फिर ये बासी फूलसँ नाग देवताके बासिए फूल चढ़ै छै, तऽ विषहाराके हमसब बासी फूलसँ फिर प्रात अगिला दिन पूजा केलहुँ। इएह सब। अच्छा, मुख्य रूपसँ जे आइ जे ई सब साँझमे फूल लोढ़ै छथिन, तऽ काल्हि खुना भोरमे एहि फूलसँ पूजा कयल जाइ छनि विषहारा का, जे भी गौरी सब करै छथिन। तऽ ई फूल अहाँ सब जे छै से केना इंतजाम करै छियै? एखन तऽ पूरा फूलके अकाली पड़ल रहै छै गाम घर सबमे। हँ, फूल हमसब सब भोरे जल्दी उठि कऽ आओर अगल बगलके सेहो, जेना अपनो अपनो बगीचामे छै गाछ सब, तऽ ओहोमे सब फूल आओर पत्ताके इंतजाम केलहुँ। आओर अगल बगलके जे चाची सब, सब बुझै छथिन जे ई मधुश्रावणी नव विवाहिता लेल बहुत पैघ पर्व छै, तऽ सब अपना नहि चढ़ा कऽ हमरा सब लेल रखने रहै छथिन। अच्छा, से होइ छै? हँ, से होइ छै। सब फूल देलथि, आओर अगल बगल के जे भी पत्ता फूल जे भी जतऽ सब जिनका जे मिलल से हमरा सब लए रखने रहलथि। अहाँके नाम की भेलै? हँ, कीर्ति झा। कतऽसँ अहाँ एलियै? कटहलबाड़ी से। कटहलबाड़ी से अहूँ एलियै। तऽ मतलब ग्रामीणो सब जे रहै छथिन, ओहो सब सहयोग करै छथिन फूलके रूपमे, जे गाम घरमे बेटी सब पाबनि पूजनिहार रहै छै तऽ फूलके बहुत आवश्यकता होइ छै, तऽ हुनको सबके मदद कयल जाइ छथिन। हमरा सबके गाममे देखै छलियै जे भोरेसँ फूल तोड़ैके लेल बड्ड मतलब होइ छलै, जे केओ 2 बजे चलि जाय तऽ ककरो बहिन 4 बजे चलि जाय, जे के हम सबसँ पहिले पहुँच कऽ फूल तोड़े। कि एखनो मतलब भऽ रहल छै या आब ओ सब नहि होइ छै? हँ, एखनो होइ छै। मतलब हमही सब 4 बजे भोरे फूल सब तोड़ै छियै, अगर नहि भेल तऽ कोनो गाछ से छुपाइए सबके तोड़ि लेलहुँ। तऽ मतलब एखन सावधानो रहैके बहुत आदमी जरूरत रहै छथिन। हमरा एखनो याद यऽ, गाममे फूल तोड़ै लए लोक सब अबै तऽ काका सब, बहुत आदमी सब लाठी लऽ कऽ तैयार रहै छलखिन जे पूछि कऽ किया नहि तोड़ैया, अपने मुने तोड़ि कऽ लऽ कऽ किया चलि से होइ छै। गाइरो सब सुनै छियै। मगर एहिमे पूजा करै छियै तऽ सबटा मैनेज भऽ जाइ छै। अच्छा, सबटा ओहिमे मैनेज भऽ जाइ छै। अहाँके की नाम भेलै? हमर नाम भावना कुमारी यऽ। हम गंगापट्टी हमर गाँव भेल और नव गाँव हमर सासुर यऽ। अच्छा, तऽ एहिमे मतलब एकटा आओर परम्परा हमसब जानैत आयल छी जे भार सेहो एबाक परम्परा होइ छै, ओ कहिया काज ओकर होइ छै आओर ओ कतऽसँ आबै छै? ओ भार पहिल दिन आबै छै, जे कि हमसब नहाय खाय करै छियै। आ ओहि दिनसँ 15 दिन तक उएह सासुरे वाला खाइ छियै, पहिरै छियै, जे करै छियै सबटा सासुरेके पूजा सबके, जे जे सब करै छियै सबटा सासुरे वाला। ताहिके बाद फेर एगो टेमी से एक दिन पहिले सेहो भार आबै छै। तऽ ओहिके भोज सब होइ छै ओहि भार सबके। तऽ भार सब आयल कि मतलब उमरे रहि गेलै? हँ, पहिल दिन एलै भार, आब एक दिन आओर एतै भार, टेमी से एक दिन पहिले। अच्छा, 2 बेर। खाजा लड्डू वाला एतै, भोज वाला। अच्छा, तऽ मतलब 2 तरहके भार मुख्य रूपसँ आबै छै आओर एहिमे हिनकर सबके लगभग योगदान रहै छै। अच्छा, एहिमे 2 तरहक व्रत हमसब देखै छियै, किछु होइ छै जे राति कऽ नून खाइ छथिन, किछु होइ छै जे राति कऽ नून नहि खाइ छथिन, सेहो सब होइ छै? नहि नहि, राति कऽ तऽ केओ खेबे नहि करै छथिन। ई होइ छै जे केओ नून खाइ छथिन, केओ अनून खाइ छथिन। तऽ जेनाकि हम एखन मतलब 12 दिनसँ अनून खा रहल छी, 11 दिनसँ, सॉरी। 11 दिनसँ अनून खा रहल छी, मगर पता नहि चलैया जे अनूना हम केना कऽ रहल छी, की कऽ रहल छी, किया तऽ एहिमे टाइम केना पास भऽ जाइ छै पते नहि चलै छै। भोरे उठै छी तऽ पूजा सबके इंतजाम सब करै छी, ताहिके बाद फेर पूजा पाठ केलहुँ, ताहिके बाद फेर फुललोढ़ी लए तैयार सब भेलहुँ जे कोन साड़ी पहिरैके यऽ, कोन चूड़ी पहिरैके यऽ, फूल तूल ओरियेलहुँ। मतलब इएह सब सोचै मे जे छै से दिन निकलै छै। हँ हँ हँ। आ फेर जखन कनि दिन गुजरैत हेतै तऽ इहो ध्यान राखैत हेतै जे फेर सूर्यास्त भऽ रहल छै। एखने हम सोचि रहल छी आब कते जल्दी जायब जे कनि पानिओ पियब घर जायब तऽ। तऽ घर जेबै तऽ एखन सूर्यास्तसँ पहिले पानि चाय सब पी लेबै, जे खायके हेतै से खा पी लेबै, तकर बाद सूर्यास्त के बाद किछु नहि खेबै। मतलब बुझू जे एकटा स्त्री एतेक मतलब तपस्या कऽ रहल छै, ताहिके बावजूदो हुनकर स्वामी सब जे होइ छथिन से ध्यान नहि दैत रहै छथिन। मतलब कहला कतहु घुमबै लए लऽ चलू तैयो नखरा रहै छनि, तऽ हुनका देखबाक चाही 15 दिन अहीँके लेल कऽ रहल छथि, किनको लेल नहि कऽ रहल छथिन। तऽ ई त्याग जे एकटा महिलाके छै पर अहाँ की कहऽ चाहबै? अपन जे संस्कृति मिथिलाके छै जे शायद कतहु दोसर प्रान्तमे अहाँके ई चीज नहि देखबाक भेटत, तऽ कतेक गौरवान्वित होइए? मतलब अपन मिथिला के कतौ वर्णन नहि कयल जा सकैया। अपन मिथिला तऽ महान यह है, जते अपन मिथिला के मतलब गौरव यऽ ओकरा हमेशा बरकरार रखबाक चाही। मतलब जेनाहिते हमसब एखन कऽ रहल छी तेनाहिते आगुओ के जेनरेशन के करबाक चाही। निश्चित। ई तऽ आइके समय मे बहुत बड़का सीख छै। तऽ अहाँ मतलब एखन फिलहाल कोनो जॉबो कऽ रहल छियै या फिर एखन जॉब मे नहि छियै? हम नोएडा मे रहै छियै, हम बीटेक केने छियै और हम कॉग्निजेंट नाम के सॉफ्टवेयर कंपनी मे जॉब कऽ रहल छियै। तऽ अखन हम लीव लेने छियै अपन ऑफिस सँ, तऽ 15 दिनक लीव पर आयल छियै। ई होइ छथिन मिथिला के नारी, काजो करै छथिन और अपन पाबनि अपन संस्कृति के लेल छुट्टियो लऽ कऽ आबै छथिन। तऽ मतलब छुट्टी भेट जाइए, ओ सब नहि पूछैत हेतै ऑफिस में जे ये कौन सा ऐसा पर्व है जिसका तो हम लोग सुने ही नहीं, कुछ तऽ किछु तऽ लिख कऽ दैत हेबै? हँ, अपन मैनेजर से बहुत सुनलियै जे ये कहलियै पोस्ट मैरेज रिचुअल्स या हमर मिथिलामे होइ छै, तऽ सुनैके तऽ बहुत मिलल। एहन कोन रिचुअल्स, दिसम्बरमे मैरेज भेल और अखन तक रिचुअल्स चलि रहल छै, लेकिन हम कहलियै ओ मिथिला छै, ओ तऽ 1 साल तक रिचुअल्स चलैत रहै छै और जेकि बहुत नीक रिचुअल सब होइ छै ओतुका। तऽ छुट्टी हमरा मिल गेल। नहि, हम एखनो देखै छियै जे बाहरमे कतेक भी गोटे छथिन जिनका छुट्टी नहि भेट पाबै छनि, तऽ भोरे सवेरे ओ पूजा करै छथिन आ ओहिके बाद ऑफिस जाइ छथिन, फेर ओतऽसँ सवेरे छुट्टी लऽ कऽ आबै छथिन जे साँझमे कनि फूल लोढ़ि लेलथि, फेर पूजा। तऽ ओहिके अनुकूल अहाँके केहन लागि रहल यऽ जे अहाँके तऽ छुट्टी भेट गेल आओर अपन पाबनिमे सेहो मौका भेट रहल यऽ, तऽ कतेक नीक लागि रहल यऽ अपन ई पाबनिके लऽ कऽ? हम अपन छुट्टी पूरा बचा कऽ रखने रहियै इएह पाबनि करै लए। तऽ अखन हम पूरा छुट्टी पर छियै, तऽ हमरा बहुत नीक लागैया, केना टाइम पास भऽ जाइ छै पते नहि चलैया। भोरे उठै छियै, उठै के साथ ही फेर तैयार वैयार भऽ कऽ ओ विषहारा गौरी ई सब पूजा करै लए बैसलहुँ। ओ पूजामे 2-3 घंटा लागै छै। तकर बाद फेर तुरन्त तुरन्त हम ओ कपड़ामे फेर खानो नहि खा सकै छियै। ओ हमर ससुराल से आबै छै, तऽ हमर ससुराल रामबाग छै एतहिए, तऽ हम ओतहिए छलियै। फेर एलियै कटहलबाड़ी, अब ओ कटहलबाड़ी हमर मायका छै, तऽ ओतहिए तऽ ओ साड़ी पहिर कऽ खाओ अहाँ नहि सकै छी। तऽ साड़ी वाड़ी चूड़ी उड़ी सब चेंज कऽ कऽ फेर खाना खेलहुँ। खाना खाइते टाइम भऽ जाइ छै 2-3, तऽ फेर रेस्टो करैके टाइम नहि मिलै छै। फेर हमसब तैयार भऽ कऽ फूल लोढ़ै लए निकलि जाइ छियै। हँ। अहाँ एखन कतऽ रहि रहल छियै, कोनो काज करै छियै या फिर एखन जॉब? हम गवर्नमेंट जॉब करै छी टीचर मे। हमहूँ छुट्टी लेने छी अपन, हमहूँ अपन ससुराल के, ई हमर ननैद भेलखिन। वाह रे वाह, देखियौ तऽ ननैद भौज संगे, मतलब ई कोइंसिडेंस जे छै से सबके साथ नहि होइ छै जे हिनका दुनू के साथ भऽ रहल छै। तऽ अहाँ एखन कतऽ जॉब मे छी, कोन गवर्नमेंट सेक्टर के? हम टीचर मे छियै, प्राइमरी टीचर मे, बिहारे मे? हँ, बिहार। तऽ बिहार सरकार तऽ बुझैत हेथिन, बिहार सरकार मे तऽ छुट्टी लै के विशेष दिक्कत नहि होइत हेतै। ई बाहर के छथिन, तिनका मैनेजर के बुझाबऽ पड़ैत हेतै, एतुका बिहार सरकार बुझै छथिन? बुझि गेलखिन, ओ छुट्टी दऽ देलखिन हमरा सब। हम छुट्टी बचेने रहौं अपन। तऽ छुट्टी हमरा मिल गेल आसानी से, तऽ अपन ससुराले मे पूजा केलहुँ। अच्छा, एखनो अहाँ सबके खास कऽ के ई जे पाबनि छै ई एगो संस्कृतिके प्रतीक छै और कहीं ने कहीं जागरूकतो छै, और आइयो के बहुत लोग छथिन जे एहिसँ विमुख होइत जाइ छथिन, एहिके बारेमे नहि बुझैत रहै छथिन। आब शादी भेल तहियो तक नहि बुझलहुँ जे की भऽ रहल छै, मगर बहुत सारा लड़की होइ छै जे पहिलेसँ जानैत रहै छथिन, ओ ओहि चीजके बुझैत। अहाँ सब पहिल बेर ई सबसँ भेल आ कि एहिके बारेमे सुनने रहियै, देखने रहियै? हमर पैघ बहिन सबके भेल छलै तऽ हमरा सबके पता रहै, तऽ हमसब शादी भेल तऽ सबसँ पहिले हमसब मधुश्रावणीएके बारेमे सोचलहुँ जे ओहिमे ज्यादा लम्बा रहै छै तऽ ज्यादा छुट्टी एहीमे लेलहुँ। आओर कोनो पाबनि मैनेज कऽ लेलहुँ, लेकिन एहिमे एहिके लेल छुट्टी लेबे केलहुँ। अच्छा, आओर एक्चुअली बहुत लोग मॉडर्निटी के ई एगो डेफिनेशन बुझै छथिन जे हम ई नहि कर, ई मधुश्रावणी कऽ कऽ की हेतै, ई सब मतलब ओनाहिए ई सब कोनो इलॉजिकल चीज छै जे 15 दिन तक फॉलो कऽ रहल छी, बट ई से नहि छै। ई आब एकर मतलब अहाँ ई नहि भेलै जे अहाँ बहुत मॉडर्न छी। अहाँ मॉडर्न रहितो कतेक फॉलो कऽ रहल छी अपन कल्चरके, ओ पैघ बात भेलै। और ई पर्व के पीछे बहुत पैघ लॉजिक छै जे अहाँ अपन हस्बैंड के लम्बी उम्र के लेल अहाँ कऽ रहल छियै। तऽ हमरा हिसाब से ई हर केओ के पूरा नीक जेना पूरा फॉलो करबाक चाही। मतलब जहिना विवाह एक बेर लोक के जीवन में होइ छै, तहिना इहो पाबनि एक बेर होइ छै, और तोहर एकरा नीक जकाँ बुझ मतलब मनेबाक चाही आ एकर विधि विधान से जानबाक चाही। एकटा और एहि पर्व में खासियत छै जे सासुर से जे भार अबै छै, ई शायद एहिमे एकटा कहावत छै जे अहाँ जतेक देने रहबै तऽ कोजगरामे अहाँके ओहि हिसाबसँ वापस कए देत। ई कते सत्य छै? हँ, सत्य छै। तऽ तहन तऽ अहाँके जहिना मोटरी भरि के एलै हँ तऽ सासुर भेजैयो पड़त। ओहिमे दुगुना दिअ पड़ै छै। अच्छा। मतलब जते एते ओहिके दुगुना दिअ पड़ै छै कोजगरा मे। मतलब एखन जतेक एलै ओहिसँ दुगुना देबऽ पड़तै। ई शेयर मार्केट के कॉन्सेप्ट लागि रहल यऽ, मतलब एखन इन्वेस्ट करबै तऽ ओहि टाइम मे हमरा डबल जे छै से रिटर्न भेटतै। ई किया, मतलब लड़का वाला सबके किछु कहबनि नहि अहाँ सब? एक्चुअली हमर पॉइंट ऑफ व्यू से ई सच नहि छै, कियाकि हमर जेना मैरिज भेल तऽ हमर ससुराल वाला के थॉट रहनि जे हमरा बस क्या हमर नाम कीर्ति यऽ, तऽ हुनका रहनि बस हमरा कीर्ति के भेज दिअ, आओर किछु नहि चाही। आओर मतलब कीर्ति हमरा घर मे आबि जेतै तऽ हमर घर कीर्तिमान भेल रहत। किनको नहि, मगर मतलब अपना अथी रहै छनि। नहि, ओ देखियौ कहि देथिन ई कतबो ऐसे नहि होइ छै, गाम घर मे खिचम खिचा भऽ जाइ छै, एगो लोक मे मतलब कहावत छै अहाँके। ससुराल मे देना नहि छै, अपन खुशी से अहाँ जे दियौ से दियौ, नहि देबै नहि देबै। चलू, इहो बहुत सुन्दर छै। तऽ एखन अहाँ सब देखै छलहुँ जे हमरा सबके बीच किछु पाबनि पूजनिहार सब छलथि, अपन अपन एक्सपीरियंस शेयर केलखिन, अनुभव साझा केलखिन जे विगत 12 दिन जे एखन 11 दिन जे पूजाके भेलै हँ, एहिमे की हिनकर प्रक्रिया होइ छै, की दिन राति। समयके अभाव छै, हिनको सबके बहुत दूरसँ आयल छथिन, घर पहुँचबाक छनि, और प्रयास करब जे अहिना अहाँ सबके बीच फेरसँ हमसब किछु नया तरीका देखबैत रही। एक बेर अहाँ सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद जी। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके जे अहाँ सब मिथिला मैथिली के लेल एते मतलब कऽ रहल छी, मतलब मिथिलांचल के संस्कृति के अहाँ सब बढ़ावा दऽ रहल छी, एहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। एनाहिते अहाँ सब काज करैत रहब मिथिला के लेल। बिल्कुल, अहूँ सबके समर्थन अगर एहिना भेटैत रहलै तऽ निश्चित हमर काज आगाँ बढ़िते रहतै। एक बेर फेरसँ अहाँ सबके एहि बातके संग विदा लै छी। हम सुधानंदन झा, अहाँ देख रहल छी वैदेही विचार पर ई वीडियो।